जनकपुर धाम में कोई नेता के फोटो देखऽ नहीं अबै छै, भले हमरे श्रद्धेय नेता होय या आन पार्टी के कोनो नेता होय, कोई अहाँ के स्टेचू देखऽ नहीं अबै छै। जानकी मंदिर आ गंगा सागरे देखऽ अबै छै, एहिके अलावा किछु छै नहि। एखन जे विवाद के बात आयल छै ओ विवादो कुछ नहि छै, जानि कऽ विवाद करऽ कराबै वाला वातावरण सब छै। किछु अहाँके किछु लोग अहाँके नेपाली कांग्रेस के किछु लोग सब मिल कऽ मात्र सम्पूर्ण कांग्रेसके पार्टीके साथी सबके कहबै तऽ पवित्र मनसँ हृदय पर हाथ राखि कऽ जकरा सब सङ्गे बात होइत रहै छै सब गोटे कहै छै ई काज अनर्गल छै। ई ऊपर दऽ के घर रहतै, मतलब हम जमीनो नहि छेकबै आ जमीनो के नहि छोड़लियै, हम ऊपरीमे बनेबै, जकर आकाश होतै तकरे ने जमीन हेतै। अखन तक के मूल्य मान्यता तऽ उएह छै, तऽ ऊपरमे बना देबै। आ बनेबै तऽ कथी, तऽ VIP guest हाउस होतै जे बाहरसँ लोक सब एतै। आब जखने गंगा सागर पर आइ हमर सत्ता शासन पावर बेसी छै तऽ हम ओहि पावरके प्रयोग कऽ कऽ ओहि दुरुपयोग कऽ कऽ हम बना लेबै। काल्हि दोसरके एतै तऽ दोसर गोटा बना देतै, तेसरके एतै तेसर गोटा कऽ देतै। तऽ ओहिठाम तऽ काज करऽवला बनाबहोवला तऽ जनकपुरे वासी छै ने। तऽ एहिमे की छै कि किछु लोग अहाँके की छै कि बजटके खेल बेलमे सब दिन लागल रहै छै। बहुत लोक अहाँके एहन छै जे गुठीके सम्पत्ति, मंदिर के सम्पत्ति ई हथियाबऽमे पहिलते से अहाँके बहुत निपुण छै, विवेक ओहिमे बेसी प्रयोग केने छी। सब सब उते सब काज नहि होइ छै। आओर संरक्षक देबेवला एहिठमनके देशके जे बड़का पार्टी सब छै ओ सब संरक्षक देबेवला, तऽ एहि देशमे जखने संरक्षण मिल गेल अहाँ लाखों गलती करू कोनो फर्क नहि पड़त। संरक्षणा सरकार बनबै छी सङ्गे सङ्गे ई पार्टीवला ओकर विपक्षमे ओ पार्टी, ओहिमे नहि, जनकपुरवासी बनि कऽ सोचू, हृदयमे रामायणके एना साटि लिअ, हृदयमे गीताके साटि लिअ आ अंश वंशके बारेमे सेहो सोचि लिअ। अहाँके बाल बच्चा अंश वंश है, जे काल्हि हम निमन करबै तऽ हमरा अंश वंश पर पड़त निमन इफेक्ट, खराब करब तऽ खराब इफेक्ट पड़त। ई सोचि कऽ जनकपुरके माटिके उठा कऽ पवित्र मनसँ चन्दन लगा कऽ आ तब काज करियौ, केना नहि काज हेतै। अच्छा, एकर निकास की छै, अहाँके की लगैए? चूँकि देखियौ आब अहाँ सब कहि रहल छियै बजट नहि लागल छै, अखनो बहुत टाके बात नहि छै, अखनो अहाँके बजट नहि लागल छै एकरा। अखनो अहाँके की छै कि नीचा ऊपर दुनू ठिमन तीनू ठिमन सरकार हिनके सबके छै, नहि बुझलियै? तऽ सरकारमे की है कि ई सब अखनो एहि बजटके संशोधन कऽ कऽ बजटके दोसर ठिमन साटि देतै कोनो आपत्ति नहि छै। नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा, मॉडल खबरक मॉडल संवादमे अपने सबके स्वागत अछि। दर्शकवृंद, आजुक अतिथि छथि संजय कुमार चौधरी जी आ हमसब बात कऽ रहल छी बस वएह गंगा सागर। आइ काल्हि गंगा सागरके विषय अन्ते नहि भऽ रहल अछि। हमरा सबके होइत अछि, हमरा सबके उद्देश्य अछि कोनो प्रकारसँ संवाद स्थापित होइ दुनू पक्षके, जाहिसँ निकास भऽ जाइ। बनि रहल छै ओ बड़का बात नहि छै, बनि रहल छै आ विरोध भऽ रहल छै, कखन की हेतै कहल नहि जा सकैत अछि। तैँ एहि विषयपर सबके गम्भीरता देखायब बहुत आवश्यक छै। एहि गम्भीरताके बीच संजय जीके आमंत्रित केने छथि। संजय जी राजन महतो नेतृत्वक पार्टीके से प्रभावशाली नेता छथि आ हिनका संग आओर बहुत रास जुड़ल छै। 3 विषयसँ मास्टर्स केने छथि, एहि बाहेकोके विद्वान छै। लेकिन हिनकर एहि बीचमे सर्वदलीय बैठक जनकपुरमे भेल छलै, ताहिमे हिनकर वक्तव्य बड़ा वायरल भेल रहै कि कोनो हालतमे ओतऽ नहि बनऽ देबै, अपन ई तर्क सब रखने रहथिन। संजय जी, अपने कहली कोनो हालतमे नहि बनऽ देबै, एक दिस बनियो रहल छै, की छै अपनेके विरोध वगैरहके कार्यक्रम चलिए रहल छै कि भऽ गेलै सर्वदलीय बैठक रहै तऽ अपन बात राखऽके छै, राखि देलियै, केना छै? सबसँ पहिले तऽ बहुत बहुत धन्यवाद, अपनेके आभार सेहो व्यक्त करै छी मॉडल खबरमे हमरा समय दऽ कऽ बोलेलियै ताहिके लागि। दोसरमे की छै कि निर्माण कार्य जे एखन भऽ रहल छै, VIP guest हाउस जे बनऽके बात भऽ रहल छै ओहिठाम, ओ अहाँके प्रस्तावने सबसँ पहिले गलत छै। अच्छा। है ना? आओर जिनका लागि जिनका स्मृतिमे ओ बनऽके बात भऽ रहल छै ओ व्यक्ति एहि कार्यसँ कई गुना बेसी सम्मानित लोक छथिन। एहि समाजमे हुनकर बहुत बड़ीटाके देन छै जे इतिहास रहती, ई कभी बिसरल नहि जा सकै छै, नकारल नहि जा सकै छै। मगर एहिके नाम पर किछु व्यक्ति सब अहाँके रोटी सेकऽके काज करै छै जकरा दूरगामी कोनो सोच नहि छै, कोनो विजन नहि छै। गंगा सागर एगो धर्म सम्पदासँ जुड़ल चीज छै, रामायणसँ जुड़ल चीज छै, ई पवित्र एकटा सरोवर छै आओर एहिमे अहाँके आन आन ठामके लोकसब तऽ अबिते रहै छै, है ने? एहिठाम अहाँके स्नान कऽ कऽ पूजा प्रतिष्ठा जे सब होइ छै से होइते रहै छै। मगर की छै कि ओहिठाम अहाँके छठि घाट सेहो रहै छै। जखन छठि होइ छै तखन हमरा बुझाइ छै नेपालमे एहिसँ बड़का छठि पाबनिमे भीड़ कतहुक नहि होइत होतै जे हमरा अपना विश्वास है, तते बड़का रहै छै एहिठाम लोकके। तऽ ओ अखन जे विवादके बात आयल छै, ओ विवादो किछु नहि छै, जानि कऽ विवाद करऽ कराबैवला वातावरण सब छै। किछु अहाँके किछु लोग अहाँके नेपाली कांग्रेसके किछु लोग सब मिल कऽ, मात्र सम्पूर्ण कांग्रेसके पार्टीके साथी सबके कहबै तऽ पवित्र मनसँ हृदय पर हाथ राखि कऽ जकरा सब सङ्गे बात होइत रहै छै, सब गोटे कहै छै ई काज अनर्गल छै। हुनकर स्मृतिमे बने सभेके इच्छा छै, वएह ठाम बने, ई बात केकरो नहि पचि रहल छै, कोनो जनकपुरवासीके नहि पचि रहल छै। तऽ ओहिमे छै कि अहाँके ओ सब गोटे कहै छथिन कि लाल पुर्जा छै, निजी छै। हमर कहबक छै जनकपुरमे एते बाट घाट बनलियै, एते बाट घाट बनलियै तऽ सभेके लाल पुर्जा छै। जे जमीनके लाल पुर्जा नहि छै ओ सरकारके जिम्मामे रहै छै। दुएटा जमीन छै, या तऽ सरकारके हेतै या तऽ व्यक्तिके हेतै, इएह छै जमीन। तऽ ओकर अहाँके जखने बाट घाट बनलै तऽ ओ बाटोमे चलि गेलै जे जे जगह, ओकरा लए लाल पुर्जा छिते छै। जेना 5 धुर जमीन हमरा छै आ रोडमे फैललियै तऽ ओ चलि गेलै आ लाल पुर्जा हमरा लए छिते छै, कि तऽ बैंक हमरा कर्जा देतै, कि तऽ हम ओहिके घेर बेर करऽ जेबै तऽ हमरा घेरऽ देतै। तऽ एहि अहाँके कुतर्कवला बात अबै छै कि ऊपर दऽ के घर रहतै, मतलब हम जमीनो नहि छेकबै आ जमीनोके नहि छोड़लियै, हम ऊपरीमे बनेबै, जकर आकाश होतै तकरे ने जमीन हेतै। अखन तकके मूल्य मान्यता तऽ उएह छै, तऽ ऊपरमे बना देबै। आ बनेबै तऽ कथी, तऽ VIP guest हाउस होतै जे बाहरसँ लोक सब एतै। आब जखने गंगा सागर पर आइ हमर सत्ता शासन पावर बेसी छै तऽ हम ओहि पावरके प्रयोग कऽ कऽ, ओहि दुरुपयोग कऽ कऽ हम बना लेबै। काल्हि दोसरके एतै तऽ दोसर गोटा बना देतै, तेसरके एतै तेसर गोटा कऽ देतै। तऽ जे गंगा सागर अहाँके सौन्दर्यकरणके जगहपर अहाँके एकटा कुरूप बनि जेतै निश्चित रूपेण। आओर ई सीधा सीधी अहाँके धर्मपर प्रहार छै, संस्कृतिपर प्रहार छै। आओर हम कहै छी अहाँके सामुदायिक समाजवाद एकटा जे छै, ओ सामुदायिक समाजवाद अहाँके अन्त होबऽ जा रहल छै। अहाँके एते बड़का जनकपुरके महँगा जगह जमीन छलैए जे अहाँके जिला प्रहरी कार्यालयके अगाड़ीमे ओहि बैलहट्टा लगै छलैए। पहिले लोक आबै छलैए, बैल सब बेचै छलैए तिरुतिया गाछीमे, अहाँके मेला ठेला बाजार हाट सब अबै छलै, एगो अलगे इतिहास जकाँ छलैए। एकटा इतिहास राखैके लागि ओहि इतिहास नहि मेटक चाही। नारायण अहाँके एहिठाम स्वर्गीय रामनारायण जी अहाँके एगो इतिहास छथिन, ओ व्यक्ति सब देवतुल्य व्यक्ति छथिन, ओ एहि समाजके लागि बहुत रास काज केलखिन। महोत्तरी धनुषा तऽ एके ठिमन छलै, धनुषाके सब काज अहाँके महोत्तरिएमे होइ छलै, जलेसरेमे, तऽ महोत्तरी धनुषाके लोकमे कतहु आँटल बाँटल छिते नहि छलै, तऽ काज केलखिन। अपने एकटा बात कहलियै जे जनकपुरवासीके चाहना नहि छै जे ओ बनै जी, तऽ ओहिठाम तऽ काज करऽवला बनाबहोवला तऽ जनकपुरेवासी छै ने। तऽ एहिमे की छै कि किछु लोग अहाँके की छै कि बजटके खेल बेलमे सब दिन लागल रहै छै। बहुत लोक अहाँके एहन छै जे गुठीके सम्पत्ति, मन्दिरके सम्पत्ति ई हथियाबऽमे पहिलते से अहाँके बहुत निपुण छै, विवेक ओहिमे बेसी प्रयोग केने छी। सब सब बुते सब काज नहि होइ छै। आओर संरक्षक देबेवला एहिठमनके देशके जे बड़का पार्टी सब छै ओ सब संरक्षक देबेवला। तऽ एहि देशमे जखने संरक्षण मिल गेल, अहाँ लाखो गलती करू कोनो फरक नहि पड़त। अगर अहाँके संरक्षक नहि मिलैवला, अहाँके नहिटाके नारियो बेटखोकीके झगड़ा है तऽ अहाँ कनि मुँहा टूटी कऽ लेबै तऽ अहाँके जबरदस्ती पकड़ि कऽ धऽ देत, जबरदस्ती मुद्दा चला देत। ई प्रवृत्ति तऽ एहिसँ नया बात नहि छै, ई पहिलेसँ चलि आयल रहल छै। तऽ ओही हिसाबसँ जकरा सङ्गे शक्ति, पावर, पद, पोजिशन, सरकार जकरा हाथमे छै, ओ दम्भपर, ओ दुर्योधन जिनका दम्भ देखा कऽ अहाँके ओ काज भऽ रहल छै, ई दुर्योधन दम्भ पर। हमर कहऽके मतलब एहिठाम जनकपुरमे अहाँके चाँद पार्क बनल रहै, ई सब गोटाके अवगत हैत। जनकपुरवासीके इच्छा नहि बुझल तऽ ओ पार्क टूटि गेलै, नहि रहलै। ओहिठाम अहाँके राम टावर बनल छै। एहिठाम अहाँके राजा महेन्द्रके शालिक रहै, ओहो जानकारी हैत, ओहो टूटि गेलै। जानकी मन्दिरमे अहाँके शालिक बनल रहै, ओहो टूटि गेलै। नहि टूटलै से बात नहि है। हमर कहबके मतलब जे सब अहाँके दुर्गामी सोच लऽ कऽ चलै छै ओ अहाँके काज दुर्गामी हिसाबसँ हेबक चाही। ठीक छै, VIP guest हाउस बनबै, तर बाटे लोक जेतै, रास्ता पैरा गेस्ट हाउस, गेस्ट हाउस कहै छै स्मृति भवन, अपने कहै छै VIP guest house. ओ अहाँके की छै कि अहाँके ओहि नाम संगे जुड़ि कऽ एगो बड़का अथी धर्मशाले जकाँ बनि रहल छै कि ई अहाँके द्विभंगित करि रहल छै बात सबके, विभिन्न किस्मके द्विभंगित करि रहल छै। तऽ ओहि जे आगंतुक एतै ओकर पार्किंग कतऽ रखबै, एकर एकटा प्लानिंग होबक चाही सबसँ पहिले। एक तऽ जनकपुरमे तऽ प्लानिंगके अभाव छै, तऽ ओहि अहाँके पार्किंग कतऽ हेतै। जखन छठि घाट पर सालमे 2 बेर छठि होइ छै, एकटा चैती छठि, एकटा अहाँके कार्तिक मासक छठि, तऽ ओहि दोनो छठिमे बड्ड भीड़ रहै छै लोकके। ओ भीड़के कोन ढङ्गसँ अहाँके ओहिठाम कतऽ बैसतै, कतऽ पूजा प्रतिष्ठा करतै। अखनो अहाँके ओ जगह, जाहि जगहके लाल पुर्जा कहि रहल छै, ओ जगह अहाँके रोडमे छै, बाटमे छै। जनकपुरवासी टोटल अहाँके क्लियर भऽ के देख रहल छै, जे बनाबि रहल छै ओहो व्यक्ति देख रहल छै। लाल पुर्जा होइते मातर ओ हमर भऽ गेलै से बात नहि छै। रोड फैललै, रोडमे चलि गेलै। अहाँके बहुत रास जमीन सब तऽ बेचनहु छथिन ने, बनाबीके छै। हम कहै छी एकटा रामनारायण जीके मात्रे नहि, प्रजातंत्र लाबऽमे प्रजातंत्रके सेनानी सब एक ढेरी छथि। अहाँके निर्गुण यादव जी नरहियाके कम टाके क्रांतिकारी काज नहि केने छथिन, मगर हुनकर इतिहास कतहु ने कतहु आबैवला जेनरेशन बिसरि जेतै, हुनकर कतहु कीर्ति नहि छै। एहि खाली महेंद्र नारायण निधि जी मात्रे प्रजातंत्र लेलखिन सेहो बात नहि छै, एहिठमन अहाँके सरोज कोइराला सेहो लेने छथिन, एहिठमन अहाँके ज्ञानी गिरीके भी अहाँके स्टेचू हेबाक चाही, उनको सबके बहुत बड़ीटाके देन छै। जेल नाल कटने बोध प्रसाद घिमरेके हेबाक चाही अहाँके जेल नाल के, एहि दुर्गानंद झा जीके हेबाक चाही, एलियन झा जीके हेबाक चाही, एहिठमन अहाँके की छै सत्यनारायण शाह जीके हेबाक चाही, लगायत बहुत गोटेके। तऽ हमर कहब के जे एहि फल पाठक सत्यनारायण शाह छलखिन हँ, जे अहाँके ओ ओहि टाइममे राजा पर जे बम प्रहार भेल रहै ताहि टाइममे एल एन झा जीके ओ कम्पाउंडर रहथिन आ हुनके संगे लापता भेल, एखन तक ओ व्यक्ति अहाँके फेरा नहि पड़ल छथिन। तऽ हुनका सबके सब गोटेके संयुक्त रूपमे नहि हेतै तऽ ओहि निधि भवन जे छै ताहिमे एतेक प्राङ्गण खालियो छै दुनिया, एकटा ओहिठाम स्मृतिके पार्क बनि जैतै, कोनो फर्क नहि पड़तै, आखिर जमीन जगह तऽ छै ओहिठाम। अभी फेर अहाँ निधि भवन दिस के लऽ जा रहल नहि नहि, निधि भवन में बनि जाए, या तऽ यहाँ के एहिठाम हनुमान टाकी छै, हनुमान टाकी के बगल में बहुते जगह जमीन छै, कोनो पार्टी वाला हड़प लेने छै तऽ कोनो मंदिर हड़प लेने छै तऽ कहूँ तऽ कोनो हड़प लेने छै, तऽ हम कहै छी खुला जगह छै, ओते टाके बजटो छै, बरसे नहि आबै वाला बजट छै फेरू, तऽ ओहिठाम अहाँके आओर काज सब करऽ के छै तऽ करल जा सकै छै। आओर ठाम कहियो आब जेना निधि भवन के अपने एकटा कहि देबै एकटा तऽ उदाहरण सौंसे देलियै। जनकपुर नहि, के नहि, लोक कहलक हम जे एकटा निधिए भवन मे लऽ हम जाबै। एकटा उदाहरण देलियै, महेंद्र नारायण निधि जी मात्रे प्रजातंत्र लेलखिन से बात नहि, कांग्रेस भीतर में और गोटे। आब ओना की छै कि विमल जी प्राय के कोनो चीज के नाम अबै छै तऽ ओ चाहै छथिन कि महेंद्र नारायण निधि जी के ही नाम से बनि जाए। जेना एहिठाम अहाँके एते मूल्यवान जमीन रहै, ओहिमे सिंगल ओते टाके जगह जमीन के चौतरफी अहाँके की भेलै घेर बेर के अथी कऽ देलकै, जाहिमे पुलिस राज करि रहल छै। नगराइन के नगरपालिका बनऽ के बात भेलै, ओहूठाम चाहलखिन कि मतलब महेंद्र नारायण निधि जी के नाम से ही बने, मगर ओहिठाम हुनकर बहुमत नहि पुगलै, ओहिठाम अहाँके जनतो सब अहाँके कनि आंदोलितो भेलै। लेकिन एहिठाम गंगा सागर पर तऽ कहै छथिन जे महेंद्र नारायण माने ई मिश्रा जी के बनक चाही, ओ कहै छथिन, एहि लागि कहै छथिन, ओ बढ़िआँ से बुझै छथिन कि ई उपयुक्त ठाम नहि है, तो ओ चाहै छै कि एहिठाम एहि समाजमे कंट्रोवर्सी भऽ जाए, कनिको कोनो ने कोनो किसिमके अहाँके सामाजिक सद्भाव सबमे खलबला जाय, लोक कतहु कतहु अहाँके गन्ध सुनै छी, कानू जातिगत बात सब अबै छै, कतहु अबै छै। हमर कहऽके मतलब रामनारायण मिश्र जी अहाँके कोनो जातिके लागि काज केने रहथिन, एहि समाजके लागि काज केने रहथिन, एहि अहाँके प्रजातंत्र लाबैके लागि, जेल नाल काटैके लागि, निर्दलीय व्यवस्था सङ्गे लड़ऽके, राजा सङ्गे लड़ऽके, राणा सङ्गे लड़ऽके काज सब केने रहथिन, नाइटाके काज तऽ नहि केने रहलखिन। तऽ हमर कहऽके मतलब कोइ व्यक्ति कतनो द्विभंगी करतै, कोनो नारा देतै, कोनो उपमा देतै, कोनो किसिमके अहाँके भ्रम फैलाबऽके बात करतै, ई नहि हेतै। समाज बुझि रहल छै गलत की छै सही की छै। हमर चूँकि की हम देखू सब दिन हम पार्टी सङ्गे जुड़ल रही नहि रही, हम सबसँ पहिले जनकपुरवासी छी और जनकपुरवासीके नातासँ हमर मन पवित्र मन से, ऋषि मन से, जानकी जीके जगह है। हम कहै छी अहाँके गीता कुरान छू के वएह साथी सब हृदय पर हाथ राखि के जे ओहिठाम बैठ के रखबारी जगरना करै छै, ओ गंगा सागर के जगरना करि रहल छै कि ओ बजट के काम कऽ कऽ पचा के खाय के लागि जगरना करि रहल छै, ओकरा सबके मनमे छै भीतरोमे कि बात होबक चाही। ओहिठाम से उठै छै तऽ ओ कहै छै नीक बात तऽ नहिए छै, मगर की करबै हमरा सबके आब सब गोरा करै छै तऽ हम ओहि लागल लागल छी। अच्छा, ओहिठाम नगरपालिका ओकरा जे छै से नक्शा पास करेलकैए, नक्शा पास ओहिना तऽ नहि कऽ देने हेतै, किछु टेक्निकल तऽ देखियौ, देखने की छै कारण कि ओकरो तऽ अख्तियारके डर हेतै, फल्लाँ हेतै। नगरपालिका अहाँके स्वायत्त अड्डा छै, सबसे पहिले ई बुझऽ पड़त। देशके कानूनमे अहाँके स्थानीय तहके बहुत रास कानून सब अहाँके ओकरा हाथमे होइ छै, अपने सरकार होइ छै। तऽ प्रक्रिया पुगा कऽ, सूचना पुगा के वही नगरपालिका अन्तर्गतमे अहाँके शहरी विकास योजनाके बजट रहलै आयल, जैसे अहाँके सौन्दर्यकरण भेल छलै ने नगरपालिका तिहार, तऽ कथू नहि बदलै। जे जगहके दाबी करै छथिन जे सब, ओ जगह जमीन पर अहाँके रास्ता पैरा छलै, आइसँ नहि वर्षोसँ सब गोटा देखने छी, हमहूँ अहूँके उमेर हमरो उमेर एहन नहि जे हमरा बुझाइ, ओहिके बादमे ओहिठाम हम किछो नहि देखने छलियै, तऽ ओहि बाटे घाट छलै, तऽ ओ ओकरा अहाँके कहियो चर्चा नहि भेलै। आब नगरपालिका बदनीय बस ओ अहाँके पार्टीके दबावमे, साथीके दबावमे अहाँके एहन ढङ्गके प्रपञ्च रचि कऽ ई काज सब करि रहल छै। अगर नगरपालिके चाहतै, एखन रोड अहाँके फैल भेल छै आ कोइ अपन जमीन छूटल छै दुनू भरके जे साहुजीके जे घरपट्टीके, ओ घरपट्टी चाहती हम घेर बेर करी तऽ की घेरऽ देतै? तऽ अहाँके लागि कानून नहि, लोकके लागि कानून, ई अहाँके सरासरी गलत, ई अहाँके बुद्धि विवेकके अभावके कमी, सोचके कमी और जानि कऽ एगो बिटंडा आनऽ के बात केलकै। एते निग्गर जनकपुर, एते सुन्दर जनकपुर, एते जनकपुर के एक ढेरी काज सब बाकी छै। एकरा सौंदर्यीकरण करऽ के छै ने, जनकपुर के पूरा रंगीन कऽ दू, एक रंग के रामायण कालीन चित्र सब बना दियौ, निमन लगतै। गंगा सागर के चारू भर गार्डनिंग कऽ दियौ, खूब बढ़िया कऽ दियौ, बोटिंग शोटिंग होइ छै, आरती होइ छै, और सुन्दर लगतै, और पैघ ढंग से लोक सब आके आबऽ जाबत होतै, सघन उपस्थिति होतै, लोकके बुझाइतै कि जनकपुर धाम छै। जनकपुर धाम में कोई नेता के फोटो देखऽ नहीं अबै छै, भले हमरे श्रद्धेय नेता होय या आन पार्टी के कोनो नेता होय, कोई अहाँ के स्टेचू देखऽ नहीं अबै छै। जानकी मंदिर आ गंगा सागरे देखऽ अबै छै, एहिके अलावा किछु छै नहि। ओना बहुत रास लोक सब कहै छै ई गंगो सागर के आ जानकियो मंदिर के अगर कोनो ढंग के पहिया लागे वाला होइतै तऽ लोक एकरो गुरका के कोनो दोसर ठिमन लऽ जैतै। यौ एहि विधनीति एकटा बदनीति छै। सिगरेट फैक्ट्री बनलै एहिठाम, खैनी के दक लगे एहिठाम, लोक के कैंसर होय एहिठमन आ कैंसर अस्पताल बनि गेलै भरतपुर। तहू टाइम में बहुते गोटा रामनारायण बाबू के नाम चर्चा बड़का बने से नहीं चाहत रहे, तऽ पहाड़ी शासक सब मिल कऽ ओहू टाइम में अहाँके एहिठमन अहाँके कैंसर अस्पताल नहीं बना कऽ ओ कैंसर अस्पताल ओतऽ चलि गेल, जकर छोटका अस्पताल के स्वरूप रहे सिगरेट फैक्ट्री के पाछा में जे अखन सशस्त्र बैसी ओ अहाँके अस्पताल रहे ओहिठमन, तऽ ओहिमे अहे बैठे एम ए कुमार मुखर्जी डॉक्टर सेहो बैसले। एहि कैंसर अस्पताल राखऽके बात रहे तऽ ओहि टाइममे लोकके अहाँके ढौआ खाइ लए नहि पुगै तऽ भाड़ा लगे कतऽ पुगतै, तऽ कैंसरे बथे मरि जाइ लोक। तऽ ई प्लानिंग सब पहिले तो करै छल, तऽ बहुते गोटाके एहिमे खेलऽके बात हेतै। रामनारायण बाबूके नामसँ ओहिठमन नहि बने, ओहि कीर्ति चलि जेतै तऽ कहीं दोसर गोटाके कीर्ति कहीं हेरा जेतै कि तेहनो होतै। हम तऽ कहै छी निर्गुण यादवके भी बने, ज्ञानी गिरी के भी बने, बोध प्रसाद घिमरे के भी बने, अहाँके एहिठाम अहाँके की कि ओ सत्यनारायण शाह के भी बने, लगायत के जते प्रजातंत्र के लागि लड़ल लोक छथि, जते अहाँके मधेशवाद के लागि लड़ल लोक छथि, एकटा जेना बनले बना दो। हाँ। देखियौ बनले ने, जेना अहाँके शहीद गेट बनली है, अखन अहाँके देखियौ ओहि रोड पर ओहिठाम बनली है, ओहिठाम सब गोटा तऽ शहीद नहि भेल छै, सबके दाह संस्कार ओहिठाम तऽ नहि भेल छै, मगर बनली है तऽ कते सुन्दर तरीका से बनली, केकरो डिस्टर्बो नहि छै, कते नीके बात छै ओहे बनली। अहूठमन बनतै तऽ ई जगह अहाँके उपयुक्त नहि है। एहि आदमी अतै गेस्ट हाउसमे रहतै तऽ ओकर पार्किंग कतऽ करब, गंगा सागरके सौंदर्यकरण की हेतै, गंगा सागरके भविष्य की हेतै, एहि बारेमे तऽ बुझक चाही ने। आ तब बात सब छलै। आब हमर हमर हम जे कहि देली वएह ठीक, हम दिनके कहि देली राति तऽ वएह ठीक। किछु लोक अहाँके हठी स्वभावके छै। विगतोमे जनकपुरके विकासके लागि बहुत प्रयास कऽ कऽ संजय शाह अहाँके ADB के योजना लेने रहथिन, जाहि टाइममे अहाँके राज्य मंत्री रहथिन आ फुल मंत्री अहाँके कैबिनेट मंत्री रहथिन अहाँके भौतिक पूर्वाधार मंत्री विजय गस्तार जी। ओहि टाइममे ओ व्यक्ति सबके आनि कऽ रामा होटलमे राखि कऽ हमसब कए दिन तकली मुआयना करा कऽ घुमा कऽ सब चीज केलियै। सॉइल टेस्ट तकलीफ भऽ गेल रहै फुलगम्माके अहाँके मनिहारी पैठन, ओहू ठमन बिटंडा कऽ देलकै, नहि बनऽ देलकै। ओ नहि बनलाके बादमे अखन धरि तक कतहु नहि बनलै हँ। चिल कौआ अतै तऽ चिल उड़तै तऽ एहि चिल गाड़ीके कारण प्लेनके कारण एक्सीडेंट भऽ जेतै रे, तऽ ये फोहर होतै रे फल्लाँ, ओहिठाम फोहर होतै तऽ दोसर ठमन फोहर नहि हेतै। आइ जनकपुरके कुरूप बनाबऽके किछु लोकके मनसाइए ही बनि गेल, दिमागेमे बैठा लेने कि हम जे कहै छी सेहे ठीक है। पूरा जनकपुरके लोक आन्दोलन केलकै नहि ओ होबेके लागि, होबेके लागि। लास्टमे अहाँके प्रोजेक्टवला अहाँके देखलकै बेसी विवाद छै, नहि भेल, ओहिके कारणसँ अहाँके बहुते रास बजटो सब अहाँके फ्रीज भऽ कऽ चलि गेलै, काज नहि भऽ सकलै। अखनो अहाँके एतऽके फोहर उठाकऽ ओतऽ फेक दै छै, ओतऽके फोहर ओतऽ फेक दै छै, अखन तक फोहर व्यवस्थापन करैके ठाम नहि बनलै। ई चीज सब की है कि नया टेक्निकल चीज सब, दूरगामी सोच सब, कामके क्षमता विवेक डेवलप करक चाही। आब लोक सब छै अहाँके पाकल एज में, ओ चाहे छै नया स्पिरिट वाला बात में काम करी, तऽ जते काम करै छै उल्टा उल्टा। हम साधारण सा उदाहरण दै छी अपने के, नेतृत्व वास्तव में अहाँके नया लोक के हाथ में होबक चाही। तेकर कारण छै जते प्राइवेट बैंक है ओहि बैंक में अहाँके देखबै बी एम हेतै ओ 40 बरिस से नीचा के, तो सभे बैंक राइज कऽ गेलै। आ जते सरकारी बैंक छै ओहिमे काज करै छै पुरान कर्मचारी सब, तऽ एगो बटम दबै छै कंप्यूटर के एना तकै छै, एगो बटम दबै छै एना, आ सेवक राही लाइन लागल है, टाइम पर सेवा नहि होइए। तेहने ढंग के राजनीतियों में किछु लोक सब, अच्छा, जकरा ने अहाँके मोटरसाइकिल चलबऽ अबै है, न कार चलबऽ अबै है, न कंप्यूटर चलबऽ अबै है, ओ देश कतऽसँ चलेतै? देशके आबत नया खबर सब है, I T के युग है, नहि बुझलियै, ए आई के जमाना चलल है। ई प्रयोग सबके लागि अहाँके सोच विचार में परिवर्तन होबे वाला लोक होके चाही। अब लोक छै अखने अहाँके पितृतमक सोच, हम पहिले हमर बाबूजी राजनीति केलकै, हम राजनीति करबो, आब हमर बेटा राजनीति करतू, हमर पोता राजनीति करतू, सारा चीज एहिमे चल। आन पार्टी वाला सब छै जकर पार्टी के बेसी नमहर पार्टी छै, ओ पार्टी वाला कहै छै तो कैलक ई काम गलती हो, ई सहयोग केलक तो कहलक तो गलती हो, तो ओकर काउंटर उ देलक, ओकर उ देलक। एहि पार्टी के लड़ाई कऽ के जुधा जुध कऽ के संरचना सरकार बनबै छी संगे संगे, ई पार्टी वाला ओकर विपक्ष में, ओ पार्टी वाला ओहिमे नहि। जनकपुर वासी बनि कऽ सोचू, हृदय में रामायण के एना साइट लिअ, हृदय में गीता के साइट लिअ, आ अंश वंश के बारे में सेहो सोचि लिअ। अहाँके बाल बच्चा अंश वंश है, जे काल्हि हम निमन करबै तऽ हमरा अंश वंश पर पड़त निमन इफेक्ट, खराब करब तऽ खराब इफेक्ट पड़त। ई सोचि कऽ जनकपुर के माटि के उठा कऽ पवित्र मनसँ चन्दन लगा कऽ आ तब काज करियौ, केना नहि काज हेतै। ई काज करऽके तऽ सोचैमे नहि छियै। अहाँ तऽ चाहै छी कि केनाहितोके कतहुसँ लूटिके लाइ, कतहुसँ अथी कऽ के लाइ। तऽ आब कोइ कहै छै ई पार्टीवला विरोध करै छौ, कोइ कहै छै ओ पार्टीवला विरोध करै छौ, कोइ कहै छै कांग्रेसवला एना करै छौ, कोइ कहै छै एमाले वाला। एहिमे तऽ है बनाबैमे तऽ देखाइ पड़लै अहाँके कांग्रेसके किछु साथी सब, मगर पूरा कांग्रेसके नहि, पूरा कांग्रेसके सोचो विचार नहि है। किछु लोक पूरे नहि छै। नहीं नहीं, मने अहाँ सबके अहाँ सबके गप कांग्रेस होइया? के किछु, हँ, बहुत गोटे संगे हम आइयो मॉर्निंग वॉक में गेल छलियै, तृतीया गाछी में कई गोटा भेटल छल हमरा, भेंट घाट होइते रहैया, बातचीत होइते रहैया। ई जनकपुर के अतिरंजित कऽ कऽ जनकपुर के संरचना, जनकपुर के वातावरण दूषित करऽ के लागी लोग वर्षों से प्लानिंग में लागल छै। समाज के डिवाइड करऽ में प्लानिंग कऽ के लागल छै। केकरो संगे केकरो सटा देलक, किछो बाजि कऽ केकरो कहि देलक ई फलना जाति के कारण से ई भऽ रहल छौ, चिलना जाति के कारण से। मगर एहि के बौद्धिक लोक एहि बात सबके नहि मानतै, नहि बुझतै। सत्यके सत्य, असत्यके असत्य कहऽ पड़लै। भले ही हमर गलती हेतै, हमरा स्वीकारऽ पड़तै, 4 कदम पाछा होय पड़तै। मगर किछु नेता है कि हम जे बाजि देलियै सेहे ठीक है, एहिमे पाछा नहि हटबै। लाठी हाथे होतै, बल हाथे होतै, बंदूक चला के होतै। अरे बाबा, एना के होतै? समाज निर्माण एना के नहि होतै, बंदूक हाथे लाठी होतै। समाजमे होइ छै विचार प्रदान कऽ कऽ, सकारात्मक सोच लऽ कऽ, समाजमे संरचना जे बनल छै ओहि संरचनाके बुझि कऽ अपनो 2 कदम आगाँ पाछा चलि कऽ ई समाजे बिगाड़े के काज। अच्छा संजय जी, अपने सबके विरोध एटा कोन पर जो स्मृति भवन बनि रहल छै तकर विरोध है, लेकिन गंगे सागर पर एखने एहि बीचमे जे जाहिठाम अहाँके काली मंदिर छै या शनिदेव मंदिर छै ताहि कातसँ एखन 2 तल्लाके मकान बनलैए, तकरा कोनो विरोध नहि। धनुष सागर पर क्लब वाला सब बनेलकै घर, तकर कोनो ओहो सबके होइ चाही, ओहो चाही। एकदम एकदम निर्माण काज एकदम सही बात छै, ओहो सबके होबक चाही। की छै कि अहाँके अनाधिकृत संरचना सब जे बनबै छै ओहि सबके विरोध होबक चाही। एहि सभेके अहाँके मापदंड छै, सबके अहाँके संरक्षक सब छै। जेना नगर पालिकाके माथतमे हेतै है ने, एहिठमन अहाँके बृहत्तरके माथतमे हेतै, गुठी संस्थानके माथतमे हेतै, ई सब बहुत चीज। जेना कहली ने, आब ओ छठि घाट बनल छै एकटा, हम देखै छियै एहि कतारी जे कतारी कहली तऽ कतारी छठि घाट बनल छै। ओ संरचना टेम्पोररी टाइपके छै, आइ रहबो करतै आ काल्हि हटाइयो के अगर निगर ढङ्गसँ अगर संरचना बनतै तऽ ओकरा हटाइयो देतै, कोनो फरक नहि पड़तै। ई एते बड़का बजट राज्यके धुकुटी, मधेश सरकारके बजट, एहि बजटके आनि कऽ एहि दुरुपयोग कऽ के, एहिसँ पहिले अहाँके शहरी विकासके बजट आनि कऽ ओ काम कऽ कऽ, ई नहि निमन बात छै। हमर कहऽके मतलब कोइ गोटे गलती कऽ लेलकै तऽ हमहूँ गलती करबै, कोइ गन्दा खा लेलकै तऽ हमहूँ गन्दा खबै, ई बात नहि छै। जखन अहाँके अबै छै बीमार छै बहुते लोक समाजमे, मगर जे जचाबऽ जाइ छै ने ओकरे उपचार होइ छै। ट्यूबरकुलोसिस अखनो उन्मूलन नहि भेल छै, मलेरिया अखनो उन्मूलन नहि भेल छै, बहुत लोकके होइ छै। जेकरा बीमार पड़ि कऽ जचाबऽ जाइ छै ओ डॉक्टर जाँचै छै, नहि तऽ डॉक्टरके कमी नहि आ बीमारीके कमी नहि। तऽ एना जनकपुरमे बीमारी तऽ बहुते कऽ देने छै। एक ढेरी गुठीके जगह जमीन बेच लेने छै, एक ढेरी मंदिरके जगह जमीन बेच लेने छै, बेच बेच के बेच बेच के खा रहल छै, घुमा रहल छै, कहि रहल छै। ओकरो संरक्षण देबेवला तऽ इएह बड़का बड़का पार्टी सब है ने, कांग्रेसे एमाले पार्टी सब है बड़का देशमे नहि, इएह सब तऽ संरक्षण दै छै। के दै छै संरक्षण? मंदिरके, मस्जिदके, चर्चके नाम पर लूटि कऽ हेरी फेरी करै छै। ई चीज नहि होबक चाही। समाजमे नीमन कामके नीमन कहऽ पड़लै आ खराबके खराब कहऽ पड़लै। नेतृत्व सबमे इएह चेंज आबक चाही। अखन जे छै पितृतमक सोच भेलाके कारण आइ देखियौ ने लोक जगह जगह पर आन्दोलित छै ने, जगह जगह पर लोक वितृष्णामे छै ने, जकर कारण छै एकरा सबके सोच नमहर नहि भेलाके कारण, सोचमे कमी भेलाके। जाहि देशके मास्टर सब, शिक्षक सब रोड पर आंदोलन करै छै, ओकरा एको दिन ओकरा संबोधन नहि भऽ रहल छै, ओकरा लागि कुछो सोचि नहि रहल छै। हम जहिया पढ़लियै अहाँके 25 बरिस पहिले एस एल सी देने रही, तहियो एस एल सी के भत्ता गार्डके 1.5 से 200, अखनो 1.5 से 200 छै। एहि सब पर चिंतित होय पर काम करब, कहै छी हम बड़का नेता छी। अहाँ सब केहन नेता छी तऽ लोक अगहन कटाइ छै, जेना नढ़िया देखार भऽ जाइ छै, लोक देख लै छै। निमन नेता छी तऽ पार्टी सबके महाधिवेशन होइत रहै छै, ओहिमे देखार होइ छै कि कते पैघ छी नहि छी। ई मने गंगा सागर धनुष सागर के पूरा सफा कऽ देल जाय। जी हाँ हाँ, एकदम पक्ष में अपने छी। एकदम एकदम चारू भर के डील हाँ। एकदम सफा भऽ कऽ सौंदर्यकरण कऽ कऽ सुंदर जनकपुर जे बुझाय ओहिठाम अबिते मातर मंदिर संगे जुड़ल कनेक्टिविटी होबक चाही, ओहिमे बोटिंग होबक चाही, सफा बुझाय, रातिमे लाइट ताइट बुझाय, जे कखनो लोक आबे जनकपुरमे तऽ एक दिन ठहरऽ के सोच बनाय, पर्यटक के बेसी से बेसी भितराबऽ के कॉन्सेप्ट सब लाइ। आइ देखियौ कॉन्सेप्ट छलियै योगी आदित्यनाथ के, तऽ कुंभे के कमाइसँ ओहिके अहाँके दूटा अहाँके प्रांत के बहुत ज़्यादा फायदा केलकै। तऽ ई चीज सब नेतामे होबक चाही कि सोच विचार, नया नया कॉन्सेप्ट, नया नया आविष्कार, नया नया बात होबक चाही। नेता सब की करै छै अहाँके चेनेना ठनिया झगड़ा लगा देलक, चेनेना ठनिया काम कऽ देलक आ ओहिमे सभेके फंसा देलक। तऽ नेता तऽ अहूँ छियै ने? तऽ हम ओ नेता छियै जे हम ओहि अखन धरि तक ओहि निर्णायक तह पर हम नहि पुगलियै। अखन अहाँके ई पुस्तांतर हस्तांतर जे होइ छै ओहि सबमे हमसब नहि पड़ल छी, हमसब ओहिके लागि तऽ लड़िए रहल छी, सड़क में जाय पड़े, सदन में जाय पड़े, जतऽ जाय पड़े। सब एखने कब्जा केने सब। अखनो अखनो अहाँके की की कते गोटा की कहलक, अगर निगर विचार देबी तऽ बहुते गोटा गामो घरमे कहलक, फलना के बेटा काल्हि के जन्मल कथी जनतै। हमर कहके मतलब विचार बड़का होइ छै, सामर्थ्य विचार होइ छै, उमेर नहि होइ छै। काज करऽके अगर क्षमता कम उमेरके छै तऽ ओकर बात बुझबक चाही। अब काल्हिके धियापुता सब छै, ओकर गार्जियन सब बुझैत हेतै, एहिके जनकपुरके बारेमे नहि बुझने छै। जनकपुरके इतिहास मेटबिते जाउ, जनकपुरके लोक बुझिते नहि जेतै। जनकपुरके इतिहासके कायमो नहि कऽ के रखने छी ने। हमरा 5टा उदाहरण बता दिअ जे पहिलका नेता सब जनकपुरके इतिहासके कतऽ कायम कऽ के रखने। सब पोखरिके डील अहाँके अतिक्रमण छै, सब ठिमन लोक घर बना लेने छै बेचारा। हम तऽ धन्यवाद दै छी कनिक राम कुमार शर्मा जीके, ओहि टाइममे अहाँके 72मे रहथिन, अनाधिकृत बनल बहुते संरचना सबके ओ हटाबऽके प्रयास केलकै। एहिठाम उत्तम सुवेदी अहाँके एस पी रहथिन, ओहि टाइममे करऽके प्रयास केलकै, जनकपुरवासियो सब साथ देलकै। बादमे अहाँके ओहूपर लोक लागि गेलै निमनो काज करऽवलाके। आब एहिठाम निमन काज निमने नहि लागै तेहन ढङ्गके, खरापे काजमे अहाँके समर्थन हइ, सहयोग हइ। एहिके सी डी ओ, एहिके एस पी लठैत बनिके अहाँके काज करै छै। इएह संरचनामे देखू तऽ एहिके सी डी ओ, एहिके एस पी लठैत बनिके काम करै छै, भातृ संगठन बनिके काम करै छै। एहनो कहूँ भेलियै? अच्छा, एकर निकास की छै, अहाँके की लगैए? चूँकि देखियौ आब अहाँ सब कहि रहल छियै बजट नहि लागल छै, अखनो बहुत टाके बात नहि छै, अखनो अहाँके बजट नहि लागल छै एकरा। अखनो अहाँके की छै कि नीचा ऊपर दुनू ठिमन तीनू ठिमन सरकार हिनके सबके छै, नहि बुझलियै? तऽ सरकारमे की है कि ई सब अखनो एहि बजटके संशोधन कऽ कऽ बजटके दोसर ठिमन साटि देतै, कोनो आपत्ति नहि छै। एमाले के एहिठाम प्रदेशमे भौतिक मंत्री छै, नहि बुझलियै? नेपाली कांग्रेस एमाले के दुनूके सरकार छै, केन्द्रोमे छै। एहिठाम संजोग बस अहाँके जनकपुरके भी राजधानीके मेयर अहाँके नेपाली कांग्रेसके छै। चूँकि बजटके सम्भावना बहुते छै, कनिका मनके फ्लेक्सिबल भऽ जाय, कनिक 2 कदम आगाँ पाछाँ होइ, कोनो बैटाके बात नहि। ई दिमागेमे बैठा लेने छै कि हम जे करै छी सेहे ठीक हइ, तब तऽ कोनो बाते नहि छै, नहि बुझलियै? आइ अहाँके बल हइ, बल प्रयोग कऽ कऽ कुछो करबै तब कहै छै ने गाम घरमे कि हे दीनानाथ तो जनियो हो। तऽ जनकपुरके आब एहने ढङ्गके हइ, भगवाने भरोसे होबऽके, तब जे जेना होतै। मगर की हइ कि कनिक अगर नेता सब कनिका आगाँ पाछाँ होक तऽ ओ संरचना दोसर ठिमन बढ़िए ढङ्गसँ बना कऽ। तऽ एहिके पहल के करतै? आखिर दू पक्ष छै, दुनू पक्ष एक दोसरके, एक आदमी कहै छै नहि बनऽ देबै, एक आदमी कहै छै बनऽ देबै। पहल करऽवला कोनो निकाय होइतै ने? एना एहिठाम अहाँके की हइ कि जनकपुरके अभिभावक तो अखन अहाँके जनकपुरके पालिकाके छै। पालिका कनिका एहिमे रोल प्ले करतै। पालिका जेना जाहि ढङ्गसँ नक्शा पास कऽ देलकै यऽ, पालिका एहिमे अहाँके एहि ढङ्गसँ नहि करबाक चाही कि बाट पैराके अहाँके नक्शा पास कऽ देलियै। वर्षोसँ लागल छलियै। 2076 सालमे सुनने छी कि अथीमे पूरा डॉक्यूमेंटो ईसब सार्वजनिक नहि करै छै जे अथी प्रतिष्ठानके नामपर हस्तांतर केलकै से कहिके। तऽ पहिले प्रयास रहै ओ जमीन अपने ओहि अथी जगह धनी अपने हाथमे लेबऽके, नहि भेलै प्रयास तऽ ओ अहाँके हिनका स्मृति तऽ ई बात कतऽ पता लागल अपने के जे अपने प्रयास एहिके? हम अहाँके 2076 सालमे जनकपुर धाम उप महानगर पालिकामे ओहि टाइममे अहाँके लाल किशोर जी चुनाव जीतल रहथिन। हम जनकपुर नगर पालिकामे नक्शा फाँटमे गेल रही तऽ हमरा डॉक्टर गौरांग मिश्रा भेटल रहथिन। तऽ हम पूछने रही कि हमरा आयल छी डॉक्टर साहब, डॉक्टर चूँकि डॉक्टर साहब संगे बढ़िएँ सम्बन्ध है, तऽ डॉक्टर साहब कहले रहथिन कि हमर एगो जमीन छै गंगा सागर पर इमली गाछी लग, ओकरा अतिक्रमण लोक सब करि रहल छै, घेर बेर करि रहल छै, एना छै ओना छै। तऽ हम ई बुझली जे ओ सब ने घर सब बनल छै ने ओहि जगह जमीनके बात हेतै। तऽ बादमे कहलकै कि लाल पुर्जा सब कथी कथी बनाबऽके छै, कथी करऽके छै, तेना वाला बात एलै। तऽ ओहि टाइममे बात भेलै तऽ ओ सब प्रयास केने रहै अपने। हम अपने सब धनिक मनिक आदमी छियै, बहुते जगह जमीन है, तऽ ओ बाटे घाटमे चलि गेल तऽ कतऽ पड़ै छै ओहि सब ने से छोड़ि दियौ। तऽ ओ कहलखिन कि नहि बोलू, ओ महगा जमीन छै, ई छै ओ छै कहिके कहलखिन। शायद हमरा बुझाइ हुनका पुते नहि भऽ सकलै ओ चीज। तब ओ अहाँके की हइ कि एहिमे जनलकै रास्ता पेरामे चलि गेल छै तब दऽ देबी तऽ पार्टीवला सब लाठी हाथे बल हाथे कहूँ कऽ लेत। जे पार्टीके बेसी मजबूती छै, बल छै, तऽ बल प्रयोग कऽ के कऽ लेत। अखन वएह देखा पड़ि रहल छै, वएह बात भऽ गेलै तेहने ढङ्गके। आब एहिठाम कोइ संरचना नहि बनऽ दी तऽ निजी जमीन छै, तऽ ई प्राइवेट जमीन छै, तऽ अपनोमे नहि बनतै, तऽ एना बनतै, तऽ सोच नहि ठीक छै। तऽ ई बात सब नहि। लाल पुर्जा निश्चित रूपेण हेतै ओहि जमीनके, एहिमे कोनो दुई मतके लाल पुर्जा बनल हेतै कोनो हिसाबसँ, झूठ छै कि साँच छै हम ओहि पछाड़ी नहि जेबै, मगर लाल पुर्जा वाला जमीनेमे से ने रास्तामे जाइ छै। हँ। तऽ कहै छी सहमति नहि लेलकै केना चलि गेलै। हम कहै छी पूरा जनकपुरके रास्ता आयल फैल भेलै तऽ कते गोटाके सहमति भेल छलियै। मिट्ठू मण्डलके जमीन छलियै देव कथी कहै छै कदम चौके पर, बड़का अहाँके दारूके भट्ठी सब चलै छलियै, ओकर अपन निजी जमीन लाल पुर्जा, अखनो लाल पुर्जा, आ ओ रोडमे चलि गेलै पूरे, तऽ अखन ओकरा घर बनबऽ देतै? आब लोक तैयो कहै छै बेवकूफ वाला बात कि रोड घेर के बनैयौ, तर बाटे जैते रे ऊपरी से केना के बना देबै। अच्छा, अहाँ सब बात केलियै जो ओ पक्षसँ? एना छै कि ओहि पक्ष संगे बात करऽ से ज्यादा ओ पक्ष सब अहाँके बात करऽ से ज्यादा अपने ढंग से हमसब मीडिया में कारण ओ देखलियै। तऽ उप मेयर जी सेहो छथिन ने, जनकपुर उप महानगरपालिका के जे ओकर संयोजक छथिन, जी, जी। तऽ एकटा जिम्मेवार व्यक्ति छै, हुनका से बात किया नहि कयल जाय, जखने डायलॉग किया नहि कयल की जाय? होइ छै कि डायलॉग करैके लागि एकटा वातावरण तऽ बनक चाही, एकदम बनक चाही, एकदम निमन बात छै। कोनो भी समस्याके समाधान होबक चाही, अगुवाई कमसँ कम होबक चाही। तऽ एहिठाम हमसब सोचैत रहलियै अहाँके जेना गुठी संस्थान पत्र लिखलकै कि एकरा रोकैके लागि, फेर सुनलियै गुठी संस्थानके हाकिमके सी डी ओ साहब बोला कऽ खूब ओकरा धाक धमकी दऽ कऽ ओकरा अहाँके फेर अहाँके दबाब दऽ देलकै। सी डी ओ साहबके हमहूँ फोन केने रहियै, सी डी ओ साहब के छ, मैले यस्तो विवाद हुँदैछन्, जनकपुरमा विवाद नहुनुपर्ने किन हुँदैछन्? तऽ ऊ कही है कि अब बनाउनेले चाहिँ हामीलाई लाल पूर्जा देखाएको छ, हामीले नक्सा देखाएको छ, अनि त्यहाँ बन्दैछ। दुनू कतारी देखबै अहाँके दिन चाहे राति अहाँके ओहि प्रहरीके भ्यान लागल रहै छै। एतेक गोटाके घर द्वार बनै छै, कतहु प्रहरीके भ्यान नहि लागल रहै छै। ई लाठी हाथे बल हाथे लठैत बनि कऽ अहाँके काज करबै तऽ छै। पुलिस रहै छै तखन तऽ हुलि जाइ छै आंदोलनकारी सब। तब की छै कि अहाँके अखन ई देशमे सत्ता शासनके दुरुपयोग बेसी छै, तो सत्ता शासनके दुरुपयोगमे ई पुलिस प्रशासन लठैत भाइ छै, तऽ सब संगे निहत्था लोक नहि लड़ि सकै छै ने। अच्छा, ई एहने समस्या सब तऽ होइ एहने छै ने। स्थिति भानु चौक पर भेल छलै। जी जी जी। आदिकवि भानु भक्त आचार्य जी के जे स्टेचू बनाबै छलै ताहिठाम अहाँके शुरू भेलै हेबे करतै हेबे करतै, आब बादमे गड़बड़ा गेलै। जी। ई सब हँ, एहिठाम ओ ताहिके अहाँके बादमे एहन एहन अहाँके चीज सब ओहिमे मेयर साहब एकटा बुद्धिमानी केलखिन कि ओहिठाम बुझलखिन जब विवाद छै तऽ विवाद कऽ कऽ कोनो काज नहि करी। ओहि टाइममे बहुत बढ़िआँ केलक मेयर, चूँकि मेयर साहब अपनो एगो वैष्णव आदमी, रामायण सङ्गे जुड़ल आदमी है ने, आओर जनकपुरके एगो अभिभावकत्व लेने छथिन, तऽ शायद ओहिठाम अहाँके एकटा बुद्धि पुगलै कि एखन विवाद छै, समाजके सर्वपक्षीय बैठक करब, बात करब, फेर करब कहिके तेहन जगह बात जकाँ आयल रहै, हम सुनऽ बुझऽमे आयल रहै। अब पता नहि एहिठाम अहाँके केहन प्रभावके कारण से मेयर साहब कोन दबावके कारण से ओ ई अहाँके टोटलके टोटल अहाँके सूचना निकालि कऽ तरे तरे कतऽसँ अथी कऽ कऽ फेर ओ नक्शो बना कऽ 15 दिन वार्डमे होइ छै, ई अथी होइ छै। फेर ओहिमे अहाँके ठेकेदारो सब अहाँके की होइ छै कि पहिले तऽ बजट सब लेबऽके बात होइ छै, ताहिमे से अहाँके 2 करोड़ रुपैयो पहिले निकालि लेने रहै छै पेशकी स्वरूप काम सब। आब ई सब अहाँके प्लानिंगके तहत अहाँके केना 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 कऽ के कयने छै। अखनो अहाँके संरचना नहि बनल छै तऽ बड़ीटाके बात नहि छै कि कनिक 2 कदम आगाँ पाछाँ हेतै, कोनो पार्टीके हार आ जीत भऽ जेतै से बात नहि, कोनो व्यक्तिके हार आ जीत भऽ जेतै से बात नहि। एहि सोच कनिका फरक कऽ लेतै तऽ उएह व्यक्ति सब महान होतै। जे समस्या बुझै छै, जे समस्या हटबै छै, उएह ने महान होइ छै समाजके, उएह बात। आ नहि बुझऽमे आबै तऽ लोकके बात बुझी, सामाजिक बात बुझी। एते टाके समाज कहि रहल छै, एते दुनियादारी अहाँके फेसबुक गरमायल छै, सोशल मीडिया गरमायल छै, पत्र पत्रिका गरमायल छै, आ नेता सबके गर्मी एहि बातमे छै कि हम जे कहै छी सेहे ठीक छै। तऽ मेरा कहऽके मतलब एखन अहाँ तत्काल निकास नहि देख रहल छी? एकर निकास दुनियामे एहन कोनो विवाद नहि छै जकर निकास नहि छै। एते टाके माओवादी आंदोलन भेलै ओकर निकास भेलै, निकासक प्रयत्न कोनो दिस नहि भऽ रहल। एकर प्रयत्न जखने अहाँके गुठी रोकलकै नहि तऽ ओहिठाम अहाँके गुठिए संगे बैस कऽ ई पक्षके मानऽ चाही। आब ओहिठाम स्टेटमेंट जे दै छै नेताजी सब, कोनो हालतमे जे भी हालतमे बना के रहबै, मतलब लाठी चलबू तैयो भाला चलबू तो बना के रहबू। अहूँ तऽ से कहि रहल छी जे कोनो हालतमे ओहिठाम नहि। हम ई बात से नहि कहै छी, हम ई कहि रहल छियै कोनो हालतमे ओ ठाउए ठीक नहि छै। जे व्यक्तिके लागि बनि रहल छै ओहि व्यक्तिके दुर्गंधित करऽके काम नहि होबक चाही। ओ व्यक्ति तऽ समाजके लागि तऽ अहाँके बड़ी टाके सुगंध छिटने छै ने, तऽ ओकरा दुर्गंधित केना करबै? ओकरा लागि तऽ बहुत बड़का एगो संरक्षणे बनऽके बात छै, तऽ ओते टाके बजट छै दोसर ठिमन बनेबै। जेना कोनो जगह जमीनके कमी छै, एते बेचके खा गेलियै अहाँ सब किछु नहि, आ किछु जगह पर बनाइए देबै तऽ कोन जुलुम बात भऽ जेतै? मगर रोडके नहि घेरियौ। की हम कहै छी अखनो जे साथी सब ओहिमे लागल छै ने, ओहि गीताके रामायणके घरे जाइ छी तऽ पूरा एनाके हृदयमे छू लोक, आ ताहिके बादमे आ ओहि गंगे जलके समझि कऽ गंगा सागरके उठा लोक हाथमे इजरीमे, आ ओहिठाम ई सोचू कि वास्तवमे हम गलती करै छी कि सही करै छी, अपने निकास भऽ निकास भऽ तऽ मन पवित्र नहि छै, मनमे कतहु ने कतहु बेमानी छै। ओ चनिक पैसाके लागि 2-4 करोड़ रुपैआ कमाइके लागि मात्र, आओर कतहु नहि। आब ओतेक बिल्डिंग बना लै छै, ओहिमे ढोआ लगा देलक, ओहिमे लगा देलक, कतहुसँ संरक्षण लेलक, बजट लेलक, पावर लऽ गेल। मने ओकरो संकेत अपने देख रहल छी? जी जी जी, हँ हँ, उएह बात छै। तऽ ई अखन अहाँ बलवार छी तऽ बनेबै, काल्हि खनी दोसर बलवार रहतै तऽ कहीं टूटि जेतै ई अवस्था सब, चाहे काल्हिए रुकि जेतै, पूरा समाजे कहीं उठि गेलै, किछो भेलै। हम कहै छी घटना दुर्घटनामे नहि बदले, घटनाके अतिरंजित कऽ के नहि चली, समाज डिवाइड होबऽके वातावरण नहि करी। एहिठाम अहाँके की हइ कि जे नीकगर व्यक्ति छै समाजमे, नीक केने छै, ओकर प्रोत्साहन होबक चाही, प्रशंसा होबक चाही। लोक एहिसँ सीखै छै समाजमे, न कि गलत तरीकासँ जबै तऽ गलत तरीकासँ लोक प्रस्तुत होतै ने। इतिहासके बचा के रखियौ, समाजके धरोहरके बचा बचा के रखियौ। हमर प्रतिभाशाली लोक सब छै, तकरा बचा के रखियौ। अहाँ कोनो दलसँ राजनीति करै छी, सब दलमे प्रतिभाशाली लोक हेतै, ओकरा सबके सम्मान करियौ, एक आपसके सबके सम्मान करियौ, तब नहि सम्मान मिलत। अहाँ दोसरके सम्माने नहि करै छी, अहाँ सम्मान लेबऽ लागी भूखल घूरी छी, केना हेतै? जी संजय जी, अपने मॉडल खबरक मॉडल संवादके लेल अमूल्य समय देलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। अपनहुके बहुत बहुत आभारी, बहुत बहुत धन्यवाद। ई छलथि हेँ संजय चौधरी जी। जे संजय चौधरी जीके सेहो एखन गंगा सागरके विषयमे बहुत मीडिया सबमे बात सब आयल छलै। हमसब समग्रमे बात करऽ चाहलियै जे एकर निकास की छै। ओ कहै छथिन जे निकास नहि होवऽवला चीज नहि छै, निकास होवऽवला चीज छै, लेकिन अहाँ अड़ि जेबै जे हम ओतहि बनायब तखन तऽ नहि हेतै। ओहिठाम धार्मिक स्थल छै, धार्मिके रहऽ देल जाय ओकरा। हँ, यदि स्मृति भवन बनाबऽके तऽ एहिठाम बहुत शहीद सब भेल छै, ओकरा लेल जे छै से अलग एकटा स्थान बनायल जाय, तेहन हिनकर सुझाव छलैए। ओ तऽ शुरूमे कहि देलखिन जे निधि भवनोमे बनायल जाय, ओहूठाम अहाँके बहुत स्पेस सब छै, ओतहु बनायल जाय आओर शहीद सबके राखल जाय। तहिया जे प्रजातांत्रिक आन्दोलनमे बहुत शहीद सब छै, निर्गुण यादवके कहलखिन हेँ, यदि भले ही ई सब अहाँके शहीद नहि होय, लेकिन प्रजातंत्र सेनानी सब छलखिन हेँ, ज्ञानी शंकर गिरीके कहलखिन हेँ, बोध प्रसाद उपाध्याय जीके कहलखिन हेँ, लगायतके बहुत रास ओ नामो सहित कहलखिन हेँ। फेर मधेश आन्दोलनके व्यक्ति सब छै, हुनको सबके सबके एकटा शहीद पार्क बनायल जाय, शहीद भवन बनायल जाय, लेकिन एकठाम बनायल जाय, अलग ठाम बनायल जाय, लेकिन ओ धार्मिक स्थल पर ओकरा धार्मिके स्थल रहऽ देल जाय। ओतऽ छठिके पूजा होइ छै, ओहिठाम अहाँके लाश जरै छै श्मशान घाटमे, तऽ ओहि बाटे लोक गंगा सागरके परिक्रमा करै छै। तेहन बहुत रास बात सब छै, ओकरा जे छै से नहि बनायल जाय, से हिनकर कहब छलनि। पुनः संजय जीके धन्यवाद संग मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।